अथी एके बेर एकरा माथा में नहीं से तो हब्बे कर दे। ओ ते यो तो ढीलो नहीं पतला है डार्लिंग। हाँ नहीं पकड़ा है ढील तो वह नहीं तकी छी आई। ओ थाली हमरा तेथे उठारे थी। तो पाक गेल हब बुढ़वा भ गेली त हमरा अथिन त धियो पुता बा हमरा मुड़ी सुनलियै? धरती। पुट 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 उठै। हे लेकिन दूधला दीदा तोल गेलै यौ। ए सरहजनी जी प्रणाम प्रणाम। प्रणाम उठ उठ। दीदा। हाँ, हाँ, केना है सर? तोय थले बोलू तोल गेलै। ए, गला मिलू गला मिलू। चलि एलियै अहाँ बेर हमरा मन। दीदा हम तोरा दन दला नहीं मिलबत हत। तू हमरा दारू पिया देना ल लियो। हाँ। दीदा दारू एगो बात कहत जीजा ओइ दिन एकरा दारू केला पिया देल। ए सरोजनी जे हल्का माथरे एते देने रही कली मूड कनी बनि जेतै ताहि दुआरे। तऽ वही दुआरे एकरा लऽ जाय लागी हम छूट देलियै अहाँके आँय। हे सरोजनी जी हे ई बात सबके छोड़ि दियौ आ कनी हमरा जे जा दियौ रूपचंद साला के। कथी फेर तू उहे बात बाजै छा? कतौ नहि जेतै तोरा, जतऽ जायके तू जा। हाँ दीदा हम नहीं देबो बिना परमिशन के आब। हे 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 अहाँ इंसाने छी हमरा पूरे एकदम पूरे तंग कऽ देने की कहू पेट एकदम। तऽ ई अहाँ अकेले चेक करा सकै छी कि नहि? हे सरोजनी जी हे आइ पियऽ के लेल नहि कहि रहल छी, डॉक्टरी में जाय के लेल कहि रहल छी, कनि जा दियौ। हाँ डॉक्टरी में जाय के छौ तऽ लऽ कऽ जाय एकरा, लेकिन पी खा के जकरा पठैल हो तऽ हमरा से बुरा कोई नहीं हो। आइ दीदा तऽ अथी भेल ह पेट धरे हो। ए की कहिए पूरे बुझाए हड्डी जे है ने। हाँ। हड्डी पेट में अटक गेल है, बड टीस मारे पेट में। ओ हे दाई पति दीदा के बात है। जाओ। चल तू तुम सब हेते ना। दिना माछ मांस खैबा तऽ नहीं होतो ओना। कथी कथी होत रही एकरो क्या ना गेलै जीजो, लेकिन बड़ा नटंकी जानी। चल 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 आप कतऽ जेबा? आ गाड़ी ने यहाँ ले बैठल है। ओते बचियो दह। कहलिए गा एकदम बढ़िया खजाना हाथ मार लिए गा बढ़िया। खजाना हाथ ल देलक हँ। अहीं दीदा तू तऽ कहै छलह हॉस्पिटल जाय के है। दिल शान कहा के ओ तोरा घर से घींचे के बहाना छले, देखै छ तोहर घरवाली कते टाइट ह। अरे सार लेकिन तू बड़ बुधियार था हो। देख देख केहन खजाना है, चांदी के पायल। ओ बाबू ई तऽ पायल हो। हो आ एकरा कथी करे पड़तै से बुझलह? कथी? अपन इलाका वाला बाजार पे ने हाँ। दोसर बाजार में जाके एकरा सेल करे पड़तै, ई कोई बुझै ने। ओहो था दीदा था तो के तान दिए हो। हो रे सार कहाँ के अन्हरा छा तू बकलेल। नहीं बुझाय तो हो तान दिए दिका। सार जेबी में धरे का। अयो, जीवा तोरे तत हम। धरे रह द। उ बात छोड़ दह, उ बात छोड़। नहीं तो हम नहीं देबो बेतो, थाल हमरा पतलायो देबा तू। सार ई जे है ने, हाँ। हमरा सिगरुआ सार सार बड हमरा जरे करैत रहे छल, हमरा देखल चाहैत छल की। अच्छा। जेना सार कते बड़का ओकर दुश्मन रहियै। हाँ, त त त तथी भेल ओतरे तोला उ पायल नहीं पिन्ही हो। हाँ, ओकर परिवार वाला घींच लेलियै गा। ओ बाबू ओतला पली बाल ते पायल थीत रहल तेना ते हो। हमर फलतुआ जे है से ब्राह्मण कथी ओकरा कतौ बासे नहि हेतै कोनो, हमरा सर सरोजनी कम यऽ। ए, सरोजनी जी सुतल है। ए, चार वाला पैसो रुपया नहीं है यऽ। आ सरोजनी जी एकदम फपकार मारि रहल है। ए बुझाय खूट में तो पैसा हेबे हेतै, मुदा देह में फिरबै तऽ जागि छै। आ हे तोरी भला में कतऽ रुपया पैसा में हमर धिया रहे सर्वे सर्वा चानी यहाँ मारि दै छी। प्रभु हे प्रभु अरे दादा जगले है बुझाइ की। प्रभु के जीजा तू तू घरे जाइ छला ना? ए की कहू सरोजनी जी, बाप रे बा टोला जे निकलल या ओकर बा कुत्ता नहीं है। हाँ। आ बा तते जोर से धोती पर छड़पलक आ लच्चे घुरि गेली। लच्चे घुरि गेलै या? हाँ। ए, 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 तो ऐजा बैठल है तो उठाना चाही ना। नहीं हम कहलिए नींद पड़ गेल है तो कैला डिस्टर्ब करिए ताहि दुआरे। तो जाओ ना घर में। कहलिए भूख बेसी चाय पी देने किछु है तो पाबि लेतिए, दौगलिए ग ने। से बुझाइ अतरी जेना पूरे दुहा गेल। कुछो तऽ न है। अथी ताजा भात सब तऽ खत्म भऽ गेलै, बसिया भात ही कनिका। ए भात बसिया रहे चाहे टटका रहे, भात है ने तो दूटा अंडा कनि तरि दियौ, खींच लेबै ओहि जरे। अंडा? हाँ। कहाँ होते घर में अंडा? आ ई तऽ घरे हबो नहीं करे। हे तोरी भला में उ नहीं जे कथी भेलै, पैसा लाउ ने हम लाबि दै छी ने बाजार से। अच्छा चलू हम दै छी। लाउ। तोरी भला में के अंडा कंडा खेतै? अब जाइ छै एकरे कतौ बाजार में उखाड़ि देबै आ जे मन हेतै से दकड़ेबै। मान देलियो तोरो दिमाग दीदा हो, लाबो एतला हम बेच देबो। एतला कुथमहा बाजार पर लऽ जाइ छियो। हाँ। भथियन कुथमहा नहीं हो। हाँ, हाँ, हाँ। ओहि बाजार पर लऽ जाइ छियो आ थाल के बेच देबो, केकरो पतो नहीं चलता। अब बेच दे देबह ने। हाँ। सार कुल पाड़ी तू मुर्गा के टांग खा, खोसी के खा, बगुला के खा, हाँ। बुझला कौआ के खा, जे खा, खाली खिएब तोरा पिएब ने पीबे हम। ओ तो तू टेंशन नहीं ला, पहले इतना हमरा बेच के आबा दा। बेच। ठीक है? हाँ, एकदम इलम से बेचिए। कथा हेतै ला दीदा दाइ थियो। आ ओनी से हेतै ने मुर्गा के पूरे हाँ। सौंसे मुर्गा के झड़का लेने अबियै, जा। धल धलक्याल वाला? हमरा ले। हाँ, ये थल्ला त हम दाइ थियो। जा जल्दी जा। चार कहाँ के पपनी रहा बैठा देने माछ मौस द्वारे। आब तऽ साल एहि लऽ कऽ कम से कम एक हफ्ता तऽ चलतै ने, एके हफ्ता में शरीर सोझे फूलि जेतै, अलगि जेतै। भगवान हम कथी करी, कोन उपाय करी हे दादा? जा, कैला खाना रोहित कऽ रहल छ तू सब? ओ जीजा की कहियो हो, ओ 6 महीना ले भेली और 8-9 हजार रुपया में पायल 4 भर के बना के लेली, कहै छै चोरी भऽ गेलै। एक्शन। कतौ नहीं गेल चले जीजा, घरे में सुतले चले आ घरों में तक जी कतौ न होय। देखो तो, देखो तो जीजा, देखो तो सारा सर झूठ बजी, पायल के ना कदी उड़ जता है। से हाथ ओकरा प्यार गोर त नहीं, एकरा कतौ अपने टहल ध्यान जेतै। नहीं है, बुझलो? अब केना होती हो, हमर कंकल की बन की धके अब पैसा लावे के लागी, देखी जी पायल ने ऐसे पुगबे न करते। आब कथी करबह त कल्ला रोहट ले केला छै हेतै। लिव लिव धलु, अब चल छाती में मुक्का मार दू, धरू। हे, हे, सरोजनी, हे, बेसी चिंता नहीं करू, बुझलिए? नहीं तो गल जाओ, जे धन जे चल जाए वापस नहीं आवे। केना न चिंता पायल। हो दीदा, ई तो है ताजी तोली त माल हम नहीं लेबे बोलू। अरे दुकान वाला। ये हमर पायल है। हाय, ये अलग कते केते पायल? कते से पायल रे तोरा? ई पायल? हां। ई पायल? हुआ? कथी दीदा? अरे सारे, रे तू अते बड़का चुतिया भजबा से हमने जल लिए सार फंसा देला तू फंसा। हो दुकान वाला तो हम नहीं लेबै, तोली के सामान हम नहीं लेथी। सार अखन तो नहीं कहीं चोरी कहे कहीं हमरा ओइले दरवाजा पर भेटल रहा। नहीं नहीं हम नहीं दूध बदबे बाबू। ए रुपचन मा। ओए, कथी? ई पायल तू कते से ले ले? तो दीदा तो ये दूध बाद। झूठ बाज। हे, अब संसद के होने दे, लग छै हम झाड़ा पीट दे बहा के। ए चोरा साइज ई पायल हाँ। तोरा के देल को कते से ले ले? देखो हमरा दीदा ल देल द बहाल में। हाँ। आ तो भात थाल तू ना। बोले देबो कि ना बोले देबो एकरा तू? थाल। बोल। तो तो तथी बाली में लदा तो दे ई ला लुपतन ई ई पायल आ दा अपना हे बता दू दू दिन लदबे हो। देख जीजा ठीक नहीं हो तो। तो तो तथी बुझ गेलियै। अपना बदाल में नहीं बेचला, दोसर बदाल में बेचला तो हम देल देली तो दुकान वाला तो हम ई नहीं लेब। देखलियै ई साल ई देल हमला। अरे दादा रे दादा, आय, ऐसा जीजा लगबा, ऐसा पाप अरे चढ़ता, जा। ऐसा पाप चढ़ता, पाप चढ़ता। सार पाप से ये ई चोरा दे है। ये हम नहीं ई लेने चोरा छी। बितरा ला। राम राम कौन सार के यही लगी सार के हमरा दरवाजा पर दुए दिन पे आबे जा तू। दीदा हम दाय छियो भाई। निकल हमरा घर से, मार सक मार। दादा, दादा, ए, ए, साली, ए, साली। साली काकी, काकी सरोजनी, काकी। हे, रामो राम कहै छी, रामो राम। ए, दरवाजा पर गिरल रहे तऽ हम उठा लेली। दरवाजा करवा की ना, करवा की ना। साहस नहीं तर। हो कैमरा बता तू, कैमरा बता तू। अये बैठा था तू, अये बैठा था, बैठा था। आई हो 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 तोरा कोनो गतर में लाज नहीं लगलो? अच्छा ई बात कहता, घर में सरोजनी के पायल तू चोरा ले लो केना के हो? हे सार लाज शर्म के बात रही थी, चोरिए ने करती। सरोजनी सूतल रहे कि ओ घिचा गेलै कथी ओहि खाल में मती फुरायल नहीं फुरायल नहीं बुझा सकलिए। आयो जीजा, लोग के कोनो चीज घट ही ना तो मुंह फोड़ के कही है, एना अपने घर में चोरी चपाटी नहीं करही। अड़ोसी पड़ोसी जे जानता है तो कथी कहता है? इहे ना कहता है जसगरवा के जीजा चोर है, आय ससुराल में आबि के चोरी केलकै तो की अहाँ के ई नीक लगैया? हे सरोजनी जी, दुखक बात की कहू, जमा मजबूरन मजबूरन के लिए गा। है कथी के तोरा मजबूरी हो? मजबूरी हो त आदमी चोरिए करिए कि केकरो से मुंह फेर के मांगे छै? मजबूरन कहा दुनू चोरी करिए सार लोल में ये लाठी पेल देबो हम। आ नहीं नहीं, कमी कथी के है? घर नहीं है, आई जा रही है। सब कुछ है लेकिन बेटा पुत्र निकल गेलै कपूत। बेटा पुतौ कपूत निकल गेल तू कहा ना हमरा के बेटा पुतौ हम फोन करके कहबे ना साल के ओकरा भगना के हम अपना नूनगर तेलगर तऽ जीप बैठल। बेटे पुतौ कहै छौ तोरा चोरी करे के। उ सब की कर घर में से मोबाइल लेने आता। दूर आई जा, फोन पर नहीं कोनो चीज होई बात विचार, जा के तब समझाओ सबके। सुना जीजा, ये रहे के हो तो भला आदमी जका रहा, तोरा 2 रुपया के जरूरी पड़ से कहा हमरा तोरा पॉकेट खर्चा 2 से 4 से देबो, लेकिन ना आई अपने घर में चोरी कैलो, काल फेनु पानी खराब रहतो तो दोसर कोई के घर में चोरी करबो, ए रास्तो था। नहीं बेटा पुतौ करी ही ना, अही जे रहू लेकिन एहि हिसाब से नहीं रहू, इज्जत बना कर रहू। कई दिन रहै छी अपना वही है बेटा पुतौ लग कई दिन रहै छी, अहिए तो रहै छी साथ। उहे ना, आ हम अहूँ के कहै छी 1 बजे जाओ आ समझा दियौ कनी ओकरो। ए जा गोड़ हाथ धो के जा, खाना खा। यार कोन पाप भऽ गेल, बेचारा बड़ मानदान करैत रहै छल। आइ एक तऽ उ सार लेलहा नहि बिकेलै तऽ चुपे चानी आबि कऽ हमरा कहि देती ने पड़ोसमे, सार सबके सामनेमे आबि कऽ ढोल सार बजा देलकै ढोल। सरबा आब तऽ सार जे ना तू हमर कुगरसँ पकड़ा तेना पोख देलकै ओ सार।